नमस्कार, हम स्नेहा झा और अहाँ सब देख रहल छी मिथिला मिरर। हमरा सब पचही गाँव के चामुंडा मैया के मंदिर में छी और एतऽ मधुश्रावणी के जे पाबनि के पबनैतिन सब छथि, हमर बहिन सब एतऽ बैसल छथि। और बता दी कि जनिते छियै हमसब जे हमर सबके मिथिला के संस्कृति के मधुश्रावणी सबसँ पैघ पाबनि छै, जतऽ अलग अलग जगह पर तीज या करवा चौथ के एतेक टीवी सीरियलसँ प्रचार प्रसार भेटलै, ओतऽ हमसब कतहु कम रहि गेलहुँ, कियाकि हमरा सबके प्रचार प्रसार नहि भेल। हमर सबके जे बहिन सब छथि 15 दिन उपास करै छथि अपन बर लए, अपन घरवला लए, जे एक दिन करवा चौथ कऽ कऽ एतेक बड़का नाम भऽ जाइत छै और हमसब 15 दिन उपास कऽ कऽ पाछाँ रहि जाइत छी। किया? कियाकि हमर सबके कतहु कमी रहल अछि। लेकिन एखन हमसब लगातार मिथिला मिररके विशेष मधुश्रावणीके जे कार्यक्रम छै ताहि लऽ कऽ अलग अलग गाँव जाइत रहै छी और बहिन सबके जुटा कऽ एहि श्रृंखलाके आगू बढ़ाबैत रहै छी, ताकि हमर सबके जे संस्कृति छै, जे हमर सबके संस्कार अछि, से बहुत दूर तक जाय। और देश भरिमे कोन कोनसँ लोक एकरा स्नेह दऽ रहल छथि, लोक कहि रहल छथि जे बहुत नीक काज कऽ रहल छी अहाँ सब और मिथिलाके संस्कृतिके जे सबके उजागर कऽ रहल छियै, ई बड़का बात छै। तऽ हमरा सब एहि बहिन सबसँ बात करब आओर जानब जे 15 दिनके जे पूरा ई पाबनि रहै छै, एहिमे कतेक तपस्या छै आओर कोन कोन तरहसँ पूजा पाठ होइ छै, सब किछुके जनबाक हमरा सब कोशिश करब। चलै छी, हिनका सबसँ बात करै छी। अहाँके की नाम छै? प्रभाती प्रिया। प्रभाती प्रिया, कोन गाँव घर भेलै? पछी। पछी। तऽ ई जे 15 दिनके हमर सबके पाबनि छै, एक तऽ बहुत बड़का तपस्या छै सब लेल, कियाकि 15 दिन किनको अनूना होइ छनि आओर केओ केओ नून खा कऽ सेहो करै छथि, लेकिन 15 दिन पूजा पाठ केनाइ, ओहिमे लागल रहनाइ अपना आपमे बड़ पैघ बात छै जे हमसब 15 दिन लगातार कोनो एकटा पाबनिके निभा रहल छी। तऽ की केहन लागै छै पूरा 15 दिन एहि पूजा पाठके समयमे? नीक तऽ बहुत लागै छै, कनि परेशानियो होइ छै, लेकिन नीक बहुत लागै छै। भोरके घरमे पूजा करै छियै नाग देवताके, फेरो साँझके जाउ सब जगह घुमि घुमिकऽ विषहाराके पूजा करू, फूल लोढ़ू, तऽ से नीक लागै छै। कोन, कनिक जोरसँ बाजब हल्का, कोन कोन भगवानके ओहिमे पूजा होइ छनि? हमरा सबके जे 15 दिन लगातार पूजा करै छियै, ओहिमे चनाइके आओर बहुत रास भगवानके पूजा होइ छनि, तऽ हम कनि जानऽ चाहब ताकि हमर सबके जे दर्शक सब छथि हुनको सबके पता चलनि। सबसँ पहिले तऽ सुहागिनके लेल गौरी पूजा बहुत इम्पोर्टेंट होइ छै, तऽ गौरी पूजा होइते छै। फेर चनाइके पूजा होइ छै, विषहाराके पूजा होइ छै आओर महादेवके पूजा होइ छै। तऽ एते भगवानके पूजा होइ छै रोज। हँ, रोज। आ ताहिके बाद कथा सेहो होइ छै? हँ, कथा डेली डेलीके रहै छै कथा, प्रथम दिन, द्वितीय, एना एना कऽ कऽ 15 दिन तक। अलग अलग कथा 15? हँ, 15 दिनके महादेवके ही कथा रहै छै। ओहिमे महादेव आओर गौरीके बारेमे सब किछु रहै छै ओहिमे। तऽ अपन सबके एकटा आओर छै, ओहिमे बिन्नीके सेहो आबै छै, याद अइ दूओ तीन लाइन? नहि, याद तऽ नहि यऽ, लेकिन हँ, बिन्नी रहै छै। रहै छै, याद नहि अइ, कोनो बात नहि छै। अहाँके की नाम छै? अंशु झा। अंशु झा, कोन गामसँ अहाँ छी? पछिएसँ। पचीसेसँ। तऽ ई जे हमर सबके नियम छै, एहिमे ई कहबे केलथि हँ जे साठिके हिनकर सबके पूजा होइ छनि, आओर की की होइ छै? कियाकि ई जे 15 दिनका पूजा होइ छै, ओहिमे हमरा लगैए जे पूजा करेनिहार जे छथि हुनको बहुत पैघ भूमिका होइ छनि, ओ 15 दिन आबिकऽ पूजा करबै छथिन। तऽ जानऽ चाहब जे आइ जे फूल लोढ़िकऽ लऽ जाइ छियै, फेर एकर केना पूजा होइ छै से विस्तारमे कनि बताउ। हमसभ एतऽसँ जे साँझके फूल लोढ़िकऽ लऽ जाइ छियै, एखन भगवती लग राखि दै छियनि। जहन सुबहके पूजा होइ छनि तऽ ओहि टाइममे जे हमरा सबके कथा कहै लए आबै छथिन, गीत होइ छनि, तकर बाद कथा सब भऽ जाइ छनि, गौरीके पूजा होइ छनि, चनाइके पूजा होइ छनि आओर विषहाराके पूजा होइ छनि। जहन सब किछु भेलाके बाद हर भगवानके वएह हिसाबसँ गानो होइ छनि, गीत होइ छनि। तकर बाद फूल जहन फूल लोढ़ै फूल छीटैवला एगो गाना होइ छनि, तकर बाद हमसभ फूलके छीटि दै छियै। तकर बाद फेर डाली राखि दै छियै। फेर दोसरवला दिन जे होइ छै, फेरसँ वएह डाली लेलहुँ, फूल लेलहुँ, फेर अपना हिसाबसँ जाहि गाँव जाइके होइ छै ओहि गाँवके गेलहुँ। तकर बाद अपन फूल लोढ़िकऽ फेर लऽ कऽ जाइ छै। तऽ बस ओतेक एनाहे कऽ कऽ होइ छै। आओर कथो जे होइ छै ने, जे स्टार्टिंगमे होइ छै तऽ कनि कम भेल, तकर बाद फेर ज्यादा, जेना जेना दिन बढ़ै छै तेना तेना कथो बढ़ैत जाइ छै आओर चेंजो होइ छै, लेकिन हर कथा, पूरा कथा गौरी आओर महादेवके हुनके ऊपर रहै छनि। हुनके ऊपर अलग अलग हुनके ऊपर, हँ, हुनके अध्याय छनि। ई जे मधुश्रावणी काल्हि, काल्हिके बाद परसू हमर सबके ई मधुश्रावणी खतम हेतै 15 दिनका। ओहि दिन किछु नियम सब छै, बहुत रास चीज होइ छै जे 15 दिन अलग अलग नियम होइ छै आओर ओहि दिन आओरो बहुत रास विध होइत अछि, ताहिमे एकटा टेमी दागऽवला विध सेहो छै, तऽ ओहि लऽ कऽ धुकधुकी छै? हँ, बहुत ज्यादा टेंशन छै अखनेसँ मोनमे कि ओहि कलामे की तऽ लोक थोड़ा सा कनि लोकके जलि जाइ छै आ जबरदस्ती जहन जलायल जाइ छै आगूसँ तऽ ओकर केहन फीलिंग होइ छै, से अखनेसँ मोनमे डर भए रहल छै। अखनेसँ सबके कहै छै जे कम कम कए कऽ कनि ध्यान दिअ, दुश्मनी नहि सबटा निकालि दिअ। जे जिनका ई भार भेटल छनि तिनका कहै छियनि जे कनि कम कम। एखनेसँ हुनका एखनेसँ पटिया कऽ राखि रहल छियनि। पटिया कऽ राखि रहल। तऽ एकटा बात कहू जे हमरा लगैत अइ हम जते देखलियै तऽ ओ मिझा कातिकके बाद लगभग करै छै, ओतेक कष्ट तऽ नहि होइत हेतै लेकिन धुकधुकी तऽ जरूर। तऽ डर तऽ रहना चाही ने। जब आगूसँ जे केओ जलबै लए आबि रहल छै तऽ मोनमे तऽ डर तऽ एना छै कि की पता नहि कते जला देत, की कऽ देत, तऽ ताहिके डर छै। लेकिन एकटा एक्साइटमेंट सेहो रहै छै जे ई पाबनि देखैमे दोसरके तऽ ज्यादा देखैमे छै, अपन कनिमे डरो होइ छै, बट एकटा एक्साइटमेंट रहै छै जे तरह तरहके पूजा होयत, नया कपड़ा पहिरब, कनि श्रृंगार करब आ ओहि दिन अनोना से रहै छै, तऽ बहुत एक्साइटमेंटो रहै छै तऽ कनि डरो रहै छै टेमीके लए कऽ। बाँकी सब किछु तऽ बढ़िआँ होइ छै, बहुत नीक लागै छै। 15 दिनके एकटा नियम छै जे एतऽसँ गेलाके बाद ओ रातिके शायद सूरज जे हमरा सबके देवताके अथी होइसँ पहिले, अस्त होइसँ पहिले हँ खा लेल जाइ छै पानि। ओकर अस्त भेलाके बाद अहाँ पानिओ नहि पीब सकै छी, से नियम छै। ओहि खानामे की सब नियम छै, की खेबाक? अरबा अरबाइन खाइके रहै छै, जेनाकि मतलब रोटी नहि अहाँ खा सकै छी, अरबा अरबाइन खा सकै छी, प्याज लहसुन नहि खा सकै छी, बाहरके किछो अहाँ नहि खा सकै छी, जे घरमे ससुरालसँ जे आयल छै वएह खा सकै छी। सासुरसँ पूरा भार आबै? हँ, वएह आबै छै जे सासुरसँ अहाँके अन्न आयल हँ, वएह अहाँ बनिकऽ अहाँके घरमे वएह बर्तनमे, ओ नियम होइ छै, ओते करऽ पड़ै छै। बहुत बहुत काफी एकर मान्यता छै। सुहागनके लेल ई बहुत मिथिलामे बहुत बड़का ई पूजा मानल जाइ छै। एकरा काफी नियमसँ कयल जाइ छै, बहुत नीक जेना काफी सब किछुके नियम बहुत ज्यादा अथी करऽ पड़ै छै। जेना विषहाराके आब एखन फूल लोढ़िकऽ लाबै छै, हुनका बासिए फूलसँ पूजा कयल जेतनि। महादेवके नया नया स्टोरी सब सुनैके लेल मिलैए जे नहि बुझल छलऽ, तऽ इएह सब होइ छै। नया नया गाना सब गबै छथिन सब मिलके, सब बहुत लोक आबै छथिन तऽ ओ सब आओर कनि बढ़िआँ लागै छै। तऽ इएह सब होइ छै, कनि देखैमे बढ़िआँ लागल। ई बड़ नीक बात कहलियै कि महादेवके नीक नीक कथा सुनऽ लए भेटैए जे नहि बुझल छलए, तऽ कतेक नीक लागै छै ई 15 दिन कथा सुननाइ, पूजा केनाइ? बहुत नीक लागै छै ईसब तऽ, बहुत नीक। अलग अलग मतलब स्टोरी सुनैके लेल, अलग अलग कथा, बीनी कहल जाइ छै, तऽ ओ सब ज्यादा इंटरेस्टिंग रहै। आबै छै? आबै नहि छै, बट सुनैमे बड़ा इंटरेस्टिंग लागैत रहै छै। आबै नहि छै लेकिन नीक लागै? नीक लागै। दूओ लाइन नहि आबै छै? नहि। एते दिन सुनि कऽ तऽ याद भऽ जेबाक चाही। अगर आगूसँ एक दू लाइन केओ कहि देथिन तहन सुना। कहि दियौ एक दू लाइन, बाकी सब संग दऽ देथिन, किएक तऽ अहाँ सब 15 दिनसँ सुनि रहल छियै। तीत नीम तीत करैला तीत हरदीके पात रे, ताहूसँ जे तीत देखलहुँ गौरीक सौतनीके ठोर रे। ई एकटा याद छलए। लाइन याद छलए? बस ई एगो बीनी याद। तऽ हमरा सब कोशिश करै छी जे अलग अलग गाँवमे जे बहिन सब छथि, जे पबनैतिन सब छथि, 15 दिन जे ई सब तपस्या कऽ रहल छथि आ एतेक बड़का पाबनि कऽ रहल छथि, ओकरा लऽ कऽ हमरा सब आओर दर्शक सबके सोझाँ आनी ताकि सब देख सकथि आओर बहुत मोनो लागल रहै छनि। बहुत गोटे बाहर रहै छथि तऽ अपन गाँव घरके जे ई विध व्यवहार छै ई सब देखऽ लए नहि भेटै छनि, तऽ बहुत गोटे चैनलके माध्यमसँ देखै छथि, हुनका सबके नीको लागै छनि कि मिथिला मिररके माध्यमसँ हमरा सब एते विध व्यवहार जे हमर सबके मिथिला जे संस्कृति अइ ओकरा देख रहल छी। आओर हमरो सबके कोशिश इएह रहैए जे हमर सबके जे संस्कार छै, जे संस्कृति छै, आओर जुड़ल रहबाक चाही अपन जे मातृभूमि छै, मातृभाषा छै आओर हमर सबके जे संस्कृति छै, एहिसँ हमेशा हमरा सबके जुड़ल रहबाक चाही। आओर आधुनिकता अपना जगह छै, पर जे संस्कृति छै आओर जे हमर सबके परम्परा छै ई तऽ चलैत रहबाक चाही, सतत चलैत रहबाक चाही। Tufcon XT600 HCR TMT Rewa। पहले भी बोला था, अगर घर को बनाना है एक्स्ट्रा टफ तो आप भी दिखा सकते हैं अपनी हीरोपंती टफकॉन XT के साथ।